हम जाइ छी काम पर। जा, खाना बनि गेल, खाना खा के चलि जाउ ने। लेट भऽ गेलै, कथी खाउ? दोपहर मे आबि के हम खा लेबै। एना केना चलतै यौ? आँय, एक तऽ एते रौदामे एते भीड़वला काम करै छी आ टाइम पर खाना नहि खबै, कते दिन काम कर सकबै? शरीरो पर ध्यान दिअ पड़तै ने। भऽ जेतै। पीफी कहाँ है? पीफी खेलकै? पीपी के बात नहि करू, हम पीपी से बहुते परेशान छी, सचो कहै छी। कथी भेल यौ? दूर, हरदम मोबाइले में व्यस्त रहे, हरदम मोबाइल में खा ले है, पी ले है, मोबाइल में व्यस्त। आ कहै छी कुछो, डांटै छी तऽ कहने लगी, कहे हमर मतारी बाप मरि गेलै तऽ आब ई सब हमरा डांटै है, कोई नहीं देखै है। पूरा पूरी मजबूर कर देने, हम कथी करियै? नहि कुछो करियौ, धिया पुता है, बुझलियै? नम्हर होतै, कनिका सियान होतै, अपने सब चीज बुझऽ लगतै। कथी सियान होतै? बुझऽ वाला ओतने में बुझऽ लगे है, ओकरा पता नहीं है, करे वाला कोई नहीं है। अच्छा ठीक है, मिलाए जुला के डटबी नहीं है। हमर भाईजी काना लगिया कुछ भऽ जाए ओकरा, हमरा बड़ा टेंशन हो जाए। ताहि दुआरे तऽ हम छोड़ि दै छी अहाँके कुछो। ओकरा पहिले खिया दियौ ताकि हम जाइ छी काम करऽ। हैं? अच्छा, चलि आयब सवेरे खाइ लए। होतै। एहन भैया भागे वाला के भेटे है आ जकरा भेटल है ओकरा कोनो कदरे नहीं है। कथी करू, छोड़ दै छी हम। हाँ जानू, की कहू, अहाँके आवाज सुनै छी, अहाँके आवाजे से हमरा प्यार भऽ गेल यऽ। देखू, अहाँ केहने केहनो रहू, हमरा ओहिसँ कोनो फरक नहि पड़ैवला है। हाँ देखू, हम अहाँसँ भेटऽ नहि चाहै छी। हम भेटब एके दिना कि अहाँके हम अपन बनाके अपना घरमे लऽ जायब, तहिए भेटब। हाँ की कहू, अहाँ जे बात करै छी तऽ हमर दिलके चैन मिलैए। अरे पीहू भैया, केना छै? तान अभी बात करै छियै। हाँ, ई एगो भाई है। कनी सुन ने एम्हर। कनी रुकू, की भेलौ? आँय, निकाल न। चल ने घुमा। लै जेबौ अभी हम तो जो। हाँ की कहू, अहाँके बड याद अबैत रहैए। सुन न, चल न। एक थप्पड़ मारू। चल निकल ना, खाली नहीं जेबै अभी, निकल। नहीं नहीं, अहाँके हम कैला डाँटब? आय, एगो छलै भाय छलै, तकरे डटले, हमरा बड़ परेशान करैत रहै। हाँ, अहाँ तऽ किछो बजबे नहि करै छियै, बाजू ने। ए की कहू, हम बात करैत करैत गाछी पर चढ़ि गेल छी। हाँ। मोरकी वाला कहै छै मोबाइल नहि चलबै ला, तैयो चलबैत रहे, बिगाड़ के धऽ देलकै मोबाइल। आब केकरा से ठीक कराउ? हाँ। की बेचियै यार? आय? कथी करै छै गाछ बा? नहि कतू। कनी मोबाइल ठीक कर दू ता। हे जाओ ना अभी, ऐसा आ कभी ते आबे के जरूरी छल गा? कनी ठीक कर दे ना मोबाइल, बिगड़ गेलै तऽ कहै छी। जाओ ना, हम बात करै छी कनिका। नहीं, एगो भौजी क्यों आयल। नहीं लबर सटका गई। जाओ ना भाई। उतरू ना। ए भाई ए, एक तऽ बंठी छी आ गाछ पर तऽ कूदब देह पर ने तऽ और छोट भऽ जायब। अपना जना 5 फीट के इतना बोझ बन ठाने तन। ए, निकलू ना। जाइ छै दोसर गोरा से ठीक करवा लेना। हाँ नहीं नहीं। कतऽ चलि गेलै पीपी? कोनो खाना नहि खैने, खाना नहि खैते तऽ एकर भैया हमरा आँय? कथी भेल? हमर दौड़ के देखले पीपी के कतौ नहि भेटै है। देखलियै तऽ नहि, मगर अहाँके देउर जवान भऽ गेल। हे पा, केहन बात करै छी तऽ, बेचारा बच्चे है। बच्चे हब कहाँ दुनी, देखैत रहै छी हट सर फोनेमे लागल। आब कोन छोरी जोरे बतियाइए नहि बतियाइए, हट सर हँ जानू हूँ I love you मुआ मुआ करैत रहै हब। वएह सुनऽमे रहै छियै अहाँ? टाटमे तोरमे ढुकि के तब बतियाइत रहै तऽ हम देखलियै। आब ओ तऽ हम जानै छी, आब कथी कही, आइ काल्हिके हे? धिया पुता कुछो कहू नहि सकै छी। धिया पुता नहि, हाइट छोट ही तऽ की भऽ गेलै? दमगर कनिया आनि दियौ, ठीक रहत, दियादनी रहत संगे संगे। इएह बात जेकर भैया के कहबै तऽ पति एतै नहि, दुनिया लोग हमरा ताना मारै, कतऽ गेलै, खानो नहि खैने है। खाना नहि खेतै तऽ एकर भैया हमरे कहतै, हमरे पर पितेतै। ये पीपी। अब बेसी दूर नहीं है, कमे दूर है घर। आ चलू, जते दूर होते। हाँ। अहाँके प्यार ने तऽ दौड़ऽ ला तैयार छी तऽ पैदले पैदले चलै छी। की कहू, अहाँ खातिर हम दुनिया से लड़ लेबै, लेकिन अहाँ के छोड़ के हम कतौ नहीं जेबै। हाँ राजा जी, अहाँके प्यार में अपन पोता पोती नैत नातिन बेटी जमाई सबके छोड़ि कऽ ओ दुनिया बिसरि कऽ नया दुनिया बसाबऽ के लागी आयल छी। चल चल चल। चलो ना हो, जल्दी चल ना। रबिता। हाँ। कुछो देखी छी तू? देखै छी तब ने माय कैली। अरे ई तो पीपी है। उहे तो समझे में नहीं अभी कथी कहने ई। ई मोटकी तो हम दूसरी के है। पीपी जा ई कथी कहने छी? देखै नहीं छह? के है ई? गए दीदी हम दुनू के बियाह के लिए। कथी? हाँ बियाह के लिए। बियाह कर लेलिए? हाँ। पागल उगल भ गेल छे तू? हे केहन बात करे छ? पिया जी हाँ ई सब के है? ई दुनू? हाँ। ई दुनू गाँवे के है। ई भैया है भोकाल भैया। हाँ। आ ई बंठी दीदी। अच्छा। हाँ। प्रणाम। भैया पागल भऽ गेल छी अहूँ। जेठ छी। प्रणाम भैया जी। भैंसुर हो ताहि दुआरे देह में नहीं भी। केहन बात बजै छी अहाँ? अहाँ तऽ काकी लागब हमरा। नहीं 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 माय लगतौ। भावो छी, भावो छी, हे एहन गलती नहीं कर। आरू गोर लागै छी। हम हे तू ओंडे रह, ओंडे रह तऽ। हम प्यार किया है, खिलवाड़ नहीं किया है। चल चल। जुग ने भूर कैले तहु पीपी। हाँ। काका। हाँ बौआ। बियाह कर लेलौ? हाँ हम बियाह कर लेलिए। ई अहाँ के भतीजा लागल? हाँ भतीजा लगते। कहते कहते या बेटा बेटा के देख कते जर जवान बेटा है ये पिया जी। हाँ। बलमा जी। हाँ कहू ना रानी जी। हमर बेटा हाँ। एहने एहने सबसे छोटका है से एहन है। हाँ। चारि गो बेटा जेठका के तऽ मोछ दाढ़ी पाकि गेल। हाँ। पोती के बियाह भेल। हाँ। तऽ आब हमरा ई खुशी लगैया अहाँ से प्यार कऽ कऽ जे एगो जवान बेटा तऽ हमरा भेटल। बेटा चिंता नहीं करा, आब हम आबि गेलियो। हे अहाँ के हम पहिलिते कहने रही कि ओहि खानदाने के बिसरि जाओ, बेटा पुतोह कथी कथी सब सबके बिसरि जाओ आ हमरा जरे शादी केली आब नया जिंदगी दुनू के मिल के बसाबै छी। जी स्वामी जी चल जाओ, चल। आब ओकरा सबके याद नहीं करू। होते करी हाँ, करब। चल। ये भगवान कथी भऽ रहल है, पीत लागल। पागल भऽ जाए चल देखै छी हम कह। अहाँके की मन हब? अहाँके मात्र कहने छी अपना भाई के ख्याल राखू तऽ ओकरा एकटा ख्याल नहीं राख सकै छी अहाँ। कते हम ख्याल रखी है ओकरे पाछू तो बेहाल भेल छी तैयो अहाँके कनिको आँखि में पानी नहीं। हाँ हमरा आँखि में पानी नहीं। वास्तव में हमरा भाई के कनिको तकलीफ होते ना तो हमरा तकलीफ होते। आ हमरा हमरा तकलीफ होय त अहाँके कुछो नहीं। आखिर काका पीपी काका बियाह करलको। आँय? हाँ। ए, पागल हो गेल है। हम अपना आँख से देख के अभी कतऽ? अइलहुँ। अभी घर है। हे धिया पुता के हम बियाह कर दियौ। जाओ जाओ ये भेले अपना दुनू के ताजमहल। अच्छा बड़ हाँ। बड़ बढ़िया। ई सब के छै? ई भेले भौजी आ भैया। आ गोर लगै छी जेठ। भैया जी प्रणाम। ए, ए, ए। प्रणाम। ए। रे, रे। आय। कोन नाटक है रे? नाटक नहीं भैया, जे देखै छ से हकीकत है। हम दुनू गोरा एक दोसर से ये। प्यार करै छी। हाँ। सातवा बियाह कर लेलकै पीपी। रो बाइक में टप्पर मारने यार। ए, चुप नाटक नहीं कर। देख तू धिया पुता छबी ता ए सब के मामला नहीं बात होइ छी। यौ नहीं, अहाँ के छी? अकेले ई सब करै छी अहाँ? स्वामी जी दिल मन से त हम स्वामी से प्रेम करै छी। पुछियौ ना। ये हम भैया के क्रिया खा के। भैया के क्रिया खा के कहै छी हम बियाह के लिए। हे, तोहन मजाक केना करै छी? मंदिर में जाके दीदी के चक्कर आले, दीदी के चक्कर आले। दीदी या दीदी भैया अहाँ देह में छोड़ि दियौ, देह छोड़ि दियौ अहाँ। हम बाबू बुढ़िया से बियाह कर लेलको बाबू। ये माय गे देखलियै देखलियै हम कहै छली कि बिगड़ल जाय आ हमरा डटे चलियै। हम हटे डटे चली त हमरा हमरा पे पिता चलियै। देखलियै कथी आइयै यहाँ के 16 बरस के लड़की नहीं मिलल से 80 बरस के बुढ़िया जोड़े बियाह कर लेलियै। हे दीदी अहूँ ये? लागल। दीदी हमरा घर वाला के लुलु थुथु नहीं कर। हे मोन बातो नहीं बाजू। यहाँ से जबाने हमर मताई रहे त बूढ़ भ के हमरा दीदी से नहीं, कहै छी। हमहूँ अखनी जवान छी। हाँ। हैं? द उम्र में कतऽ हो गेलैया? 2 साल से प्रेम करै छी हम। 2 साल से। फसैली। कहो, हमर देवर के केला फसैली? नहीं कहती, फंसे। मैं तो तैत मारने है कि केना? नहीं, नहीं। रंग नंबर से बात हुई। हाँ, रंग नंबर से प्यार भेले आ प्यार से इजहार भेले आ इजहार से जाके मंदिर में शादी कर लेलियै। हाँ। देखलियै, देखलियै। आय, आगे नहीं पता चले ई बुढ़िया है के। बुढ़िया तो बुढ़िया, पोता पोती है। हाँ। भगवान। झूठ के बात कर हे चार गो बेटा हमरा राम लक्ष्मण जखन नमहर नमहर देखियौ। आ पोता पोती पोती के बियाह के लिए एम की दबर अरे चुप रह हाँ अहाँ के लाज शरम होबक चाही कि अहाँ एते एजेड महिला भऽ के एकटा धिया पुता के फुसला पनिया के ओकर जिंदगी बर्बाद करै छी अहाँ कथी हम जिंदगी बर्बाद करै छी देखू राजा जी हाँ। स्वामी जी हाँ कहू ना केना केना भैया बात बोल देखा भैया आब ओ हमर धर्म पत्नी भेलै ओकरा बारे में किछु नहि कहि सकै छ ये बीबी ये पागल भऽ गेल छी अहाँ ये बुढ़िया बौला के खुश छी हाँ हम बड़ खुश छियै प्यार के अगाड़ी में पूरा पुरान देखल नहीं चाहिए देख तू जकरा से कहबे तकरा से बियाह करा दूं एक एक लड़की खोज के बियाह करा देबो लेकिन एकरा छोड़ दे। स्वामी एकरा ये स्वामी हमरा छोड़ दे अरे भैया भौजी देखे नहीं छी तू सच्चा सच्चा बात कहियो हमरा साथ खिलवाड़ नहीं करू राजा जी आइ हम अपन पोता पोती नहीं त नातिन सबके छोड़ के आयल छी अहाँके विश्वास अहाँके प्यार में I love you जानू I love you two अहाँ के एज कते भेला बा हमर हमर 75 हौ वाह हो एकर 15 15 हाँ तऽ की भऽ गेलै 15 हे ना 60 बरस के जेठ छोट एना केना भऽ सके पूरा बिरादरी में थू थू होते है सब धर दिया थू थू कते भात पानी काट दे रे रे देख एकरा बेलगा नहीं तो हमर मरल मुंह देखबे भैया देख ई जता घर से तका साथे साथे हमहू चलि जेबा आ ई रहता है घर में त हमहू रहबे ही आने ये पीपी ये पागल भगल छी अहाँ ए, निकल के देखू हमरा धक्का मार के निकाल के उ हमरा तो बच्चा है ओकरा बुद्धि नहीं तो क तो कौन हिसाब से एकरा जरा बियाह केले तो कथी कैले प्यार प्यार हिसाब से रंग नंबर। सच्चा दिल से हाँ। हम बियाह केने छी हमरा धक्का मारे छी हड्डी के ऑपरेशन भेल है कुछ है तो फंसा देब जमाई गई ए देखू भैया छी हमरा देह में नहीं फिरू ये एक नंबर के सब खेलिया छी अहाँ अहाँ सब जे कहू अपना राजा के लिए अपना स्वामी के लिए जे यहाँ सब कहबिया मानला तैयार छी ऐसा नहीं हम घर बसा के आयल छी फेन घर बसवाला हमरा एक्सपीरियंस है एगो बात कहू प्यार में कथी के अहाँ सब बीच में टांग अड़बै छी पति पत्नी के मिलन आय सच्चा दिल से प्यार कइने छी सब घर परिवार छोड़ कर ये अहूँ सच्चे सच्चे बोलू ना सच्चे सच्चे बोले छियै हाँ आप झूठ नहीं बोलू आप झूठ नहीं बजबै एक झप्पर मारबो ना अरे तोरा हम सब दिन से धिया पुता माने छलो एकरा नहीं डटी छलिए नहीं हटी छलिए कहलिए बिन मतार बाप के धिया पुता है कुछो कहबै टेंशन पे के लेते हाँ, तो आ ई गधा देखी हाँ तो प्यार कोने हम झूठा बात भ गेल राधा ने किशन से प्यार किया राधा ने किशन से प्यार किया तो प्रेमिका कहलाई और हमने अपने राजा से प्यार किया तो क्या बुढ़िया कहलाई नहीं नहीं के कहिया बुढ़िया आके अभी तो तहां जवाने छी 75 साल के जवान है ई कहाँ बुढ़िया है बुढ़िया तो हम सब छी 27 28 वर्ष के बुढ़िया छी हम सब देखिए, मर्दी वाली धोचिया पेट खाओ की देखिए, हमर सीधा साधा ई 15 साल के देवर के आप फुसला लेली मुइत मारे ली मर्दी वाली देखिए, बुढ़िया अब बुढ़िया है बुढ़िया बनवा है दीदी जी ए राजा जी भाई मारो ना हड्डी गले से मार दीजिए हमने प्यार किया है छोड़ो हमको छोड़ो ये अपने राजा के साथ राजा के साथ छोड़ दे राजा जी राजा जी हमरा हमारे साथ नहीं छोड़ेंगे छोड़ेंगे ये राजा जी हम नहीं छोड़ेंगे हम तो हम घर से हमर अर्थी जतै अर्थी जतै शादी क क आयल छियै कोनो बैग पर राख न अच्छा दबर थुथुर है अरे सारे रे कुतवा पागल हो गेल है हाँ हम एकरा प्यार में पागल छी एक बुढ़िया के प्यार तोरा देखल हो। हाँ हाँ आ भैया भौजी के प्यार नहीं देखाई तोरा सबके देखल है के साथ है सब गलती अहाँ के है अहाँ के हम कहै छली कि पीपी के देखू पीपी के समारू पीपी कोनो गलत रास्ता में नहीं चल जाए तऽ हमर भाई बिन माय बाप के है ओकरा प्यार दियौ कोनो बात ओकरा डांटे छली ओकरा बढ़िया के लागी तऽ अहाँ हमरा पर चिचियाइ छली हमरा से झगड़ा करै छली परिणाम देखलियै हम तो कही छलिए हमर भाई अभी तक धिया पुता है तऽ धिया पुता के न समझब ये धिया पुता के दिमाग रहे है ओकरा यदि अपना से जेठ कोनो बात के लगी डांटि देलकै हटि देलकै तऽ ओ खराब हो गेलै आँय यह जे मानसिकता है ना यह लोग सबके खराब है प्यार के लिए हम अपने मर वाला जाएंगे ओकरा कथू करब हाँ प्यार के लिए हम मर जाएंगे हाँ। कट जाएंगे लेकिन ये घर छोड़कर नहीं जाएंगे मार दो हम चल ए जाएंगे भाई ए, तू मर जो कट जो फर्क नहीं पड़ी है। देखिए तो हम भाई के साथ छोड़ दे। देखिए अपना लिहाज में रहिए भैया जी। ए कथी के लिहाज है? हम लिहाज में रहिए, हम भावो हैं। ये के मुँह कमर में छते में तो उड़ाइए दबो। भैया जी, भैया जी कोई लोले पकड़ के कहीं लो चलबो। देखिए दीदी, हम आपको दियादनी है, हमारे साथ ऐसा बिहेव कीजिएगा तो हम नहीं दियादनी छोड़ेंगे। अब हम नहीं छोड़ेंगे। लबरी हाँ, करा बोल के दीजिए। तू तो 50 टा साई करबे यार, बूढ़ हो ना पहिने 90 80 हो। एकर घर पता लगाओ, एकर घर पता लगाओ, एकर बर पता लगाओ, एकर शाखा संतान पता लगाओ। आ पता लगाइयो के की करते की करते? ल जेते अपन बुढ़िया के। जा, ई हमरा छोड़ के त हम दुनिया छोड़ देबै। हम पुतहुआ से लड़ के आयल छी, पुतहुआ के कहले छी आइ दिन से तोरा घर में नहीं है, आ बियाह कर जाइ छी। कथी करबै आठी भैया? पंचायत बैसाओ। नहीं त हमरा त पक्का बुझाइ हो भैया कि एकरा मत मरा दे। हां मत मरा जे कैसे से करी। नहीं, अपना राजा के प्यार में दीवानी हो अच्छा गई। ठीक ठीक, जो अभी अभी तक अपना आप के दीपी का पद कौन बुझे है, दीवानी मस्तानी हो गई। हाँ मरकी वाली बुझा कर अभी ता सुन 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 सवाल सुन, अभी ता ई दुनु बात नहीं बुझावल। हां भैया जी, भैया जी जैसा आओ भैया ने कहो ना जैसा भी। ए आ ओइ रूम में जेबै आ तो ओइ ना नहीं दीदी, हम तो अपने पति के साथ हां रहेंगे। हम अपना पत्नी के जाने चल। हां हमरा घरे रहू ना ता। नहीं नहीं दीदी जी, हम जा भौजी रहे हैं। जाय दियो, अभी तक जाय दियो। हाँ ये तो कोई रस्म नहीं किया। हाँ, जाओ रस्म ना। नहीं किया, ऐसा। जाओ ना क्यों 50 टा बियाह करब त रसम करब जात अहाँ के। ये नहीं सोचल चीज भाभी ये। आब कथी करबै, कतबो पर पंचायत बैठाइब नहीं त हमरा नहीं बुझाइया पिफी ओइ मौगी के छोड़। हां कोन ट्रेंड चल रही बुझाइ मत मार लेने बुझाइ। कथी कथी का मत मारते आय लड़के है वहां, कथी मत मारते? लड़कों के गलती है ना, खाली मौगी के गलती है। वो अकेले पछा पछा तो कथी करते? हां आई के लड़का सब के एक्सपीरियंस वाली महिला चाहिए। ओइ दिन आगे हम मोबाइल ठीक करबा त गाछ पर चढ़ के बतियाइ छलियो। देखियो जहिया हमर माई दुनिया छोड़ के गई ना तो वही सब कही है बाबा छोट भाई अब पीफी कहियो दुख नहीं देबे। हां तो कहियो नहीं कुछ कहे चली। देखियो ओकर एते मन भरि गेल आय, केहन काम केलकै। हल्ला गुल्ला नहीं करू, मीडिया वाला सब चलि जाय। हां हां त सोशल मीडिया पर मारे वीडियो सब धरा जाय हमर इज्जत कतौ के नहीं रह जेबा। हमर इज्जत कतौ के नहीं रह जेतै बोलो। हां सब ककरो नहीं कहू। हम सब केकरा ना बच, ककरो ना घर के बात घरे में रहल। जाओ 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 चल रे बेटा, लुहे बढ़िया से रहब, बेसी हल्ला झगड़ा उगड़ा नहीं करब अहाँ सब। इनको दे दीजिए, ये मंदिर का प्रसादी है, रख दीजिए, सबको दे दीजिएगा। की पता ओइ में कुछ पढ़ा लिखा के लेने होते अपना। हम तो ओकर कुछो चीज नहीं किया, सब अहाँ के कारण से, सब अहाँ के कारण से, अहाँ के बेसी लाड़ पर के कारण से ना दुनू हाथ छाती में मरबे ना। बदनामी कर के बुढ़िया बाबा 75 साल के बुढ़िया हमर दिया। नमस्कार दर्शक लोग, अपने सब वीडियो देखलिए। कते आदमी एहन एहन वीडियो सोशल मीडिया पर बना बना कर रखिए व्यू कमा के लागी, लेकिन नहीं, ई चीज सरासर गलत है। बाल बच्चा के डाँटा हाँटक रहि गेलै तऽ धिये पुता में जे नहीं समझे तऽ धिये पुता में डाँटा चाही, समझाबक चाही, बुझाबक चाही, जाहिके कारण बच्चा बुद्धिमान होय, बच्चा बढ़िआँ से पढ़ि लिख सकै। ई नहि जे जब बिगड़ि गेलै तब ओकरा मारियौ आ मारिसँ डेरबियौ, से नहि, ओनामे बच्चा तो तुर भऽ जाइ छै। ताहि दुआरे जँ ई वीडियो नीक लागल है तऽ वीडियो के शेयर, लाइक, कमेंट, सब्सक्राइब केनाइ नहि बिसरब आ बेल आइकन जरूर दबा देब। धन्यवाद।